औकात नहि छै। औकात नहि छै। जनाब तोरा के औकात रहौ रे हौ। तोरा के औकात रहौ मौध जैसे ना ना खाली जब जाए के नाम लेबौ त सारा दुआ फदवा बनत जब जाए के नाम लेबौ त फदवा बनत ए बिना मारि खेने तोरा जे छै से नहि अथी होइ छ देखी देखै छौ देखै छौ बाप के हुंडी अगर पर मध मध के डिब्बा के किछो भेल तऽ बुढ़बा बुझ रखिए तू बुझले मौत छ हाँ तऽ मौत कतऽ लऽ जाइ छी गे जाइ छियै हैं? भतीजा मायके- हमर- मायके भतीजा चाटबै हमर ला कि बापके माय चाटबै? हमर किया चाटत अहीं हैं? चाटू ने अहीं हैं चाटू गे? ने एते मेहनत से जे छै मधुमक्खी के खोता के हाँ। उड़ा उड़ा के हमरा पूरा शरीर में भोमरि देलक हाँ। आ तखन मौध निकाललहुँ हाँ। आ से लऽ कऽ जाइ छै नहि हत तऽ की भऽ गेलै आधा किलो दैये देबै तऽ की भऽ जेतै अच्छा। हैं? छोट हमर भतीजा भतीजी से कहै छै ठंडी महीना चटतै हैं गे भिखमंगा छौ फेर कहै छै भिखमंगा के नाम नहि ली। भिखमंगा छौ हैं? एक बाटी मध की करबै सरद हुआ की करबै रखबै रखबै। बेचबै ओहिसँ दू सएह। पैसा एतै हैं? हमरा नैहरा से जे अबै छै से नहि कहै छै मंगै लए जाइ छियौ तोरा नैहर से मंगै लए जाइ छियौ कि अपने भेजै हाँ छौ तऽ ओहो मंगलकै या नहि नहि हम जे लऽ के जायब किया जेबही हम जायब। किया जेबही जायब। आ जेबही तऽ तू जेबही किया जायब कोन ने। काज छौ हम जाइ छी मध पहुँचा देबै या चलि आउ। अच्छा हाँ वएह देबै लए जाइ छी भाई के फोन करही ने आबि ओ कऽ लऽ कीन जेतौ। लेतै तऽ फेर पैसा ने आँय? लागि जेतै नहि किनतै ने ओकरा कही आबि कऽ लऽ जेतौ लैए जाके छै तऽ तू जब ही मौत दे लागे रे सरद मौत भाई एतऽ रहै छै कि आँय? बकरा रहै छै जे चलि अतै दौड़ल दौड़ल अरे तऽ अगल बगल में भाई सब हेतौ ना आब नहि जाइ छै आँय? अगल बगल के भाई ककरो अगल बगल के हाँ समाज तऽ तऽ तोरो कहबे नहीं नहि करै छै तोरो जे नहीं जा- समाज तऽ कहबे नहि करै छै हाँ, तऽ अगल बगल सुन के ना, भाई तोरो नहीं जाके छौ ओ तोरे बुझली कह ना तोरे कह हर दू नहीं दिन जाओ पर भाई टंटा कऽ देबौ घर में नहीं टंटा जाओ कऽ देबही। हां टंटा कऽ टंटा देबही। कऽ देबौ नहीं जाओ बेसी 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 टंटा बेसी टंटा बेसी टंटा बेसी टंटा मारबे तऽ की हम नहीं जाबौ हां बाल्टी भर मध लऽ के किसी का पटांगन रखतू रे सारा आदमी एक लीटर लइए लेली तऽ की भऽ गेलै पहुँचाबै तऽ की भऽ जेतै ए आँय? दूटा रुपैआ दै छौ बाप भीख मंगा तो भीख मंगे छही जे आँय? देतौ तोरा तोरा किया देतौ तऽ हम अपना एहिठाम किया किया देतौ? देबौ किया देबौ ए, आँय? कहै छै। जेना चुपचाप- मोटरी गेठरी लै छै चुपचाप तहिना। बैग उठा आ भीतर जो तोरे कहने हाँ। तोरे कहने जाबे कि तक तोरा कथी राखल छौ एहिठाम तोहर घर दुआर अब ई भेलो एहि घर के संबंध में सोच हमरा ला सोच हम तोरा ला सोचबो ओ, हैं हाँ, खूब सोच देने हमरा ला तो की नहीं कहै नहीं सोचै छियौ हम नहीं, जाए तोरा नहीं सोचै छियौ अच्छा सोचे छै तऽ कोनो बात तोहर फर्ज छौ मनसा सोचे के हाँ तो सोच आ तोहर की फर्ज छौ तोहर की फर्ज छौ हमर जखन फर्ज मन छै है नैहरा ससुरा दुनू आबाद रखऽ के बस हाँ हाँ अहिना आबाद रहे हाँ रहतै नहि तऽ की 5 किलो लऽ के अबै छी तऽ बड नीक एक पौआ लऽ के जाइ छियै तऽ 30 मारऽ कि लगलौ घर घर में कोनो सामान आबो भट नहीं हटा के जाही जवाब दे धोती देलकै ओ हमरा लए में धोती देलकै ओ कुर्ता के कपड़ा देलकै कहबो नहि। भीख मांगा कह के थुक तू दै छी, ओ दै छौ। खौ हैं? टुनकी वाला दै छौ आँय? हम तऽ टुनकी वाला ठीके छी सरह दुआरे टुनकियो वाला एक छै तऽ बाल्टी तोहर सैं कथी छियौ करबै एक बाल्टी मध लेके पिंडा पड़त तै पे उछिल किछो करबै हम किछो करबै तोरे कहने आँय? तोरे कहने किछो करबै उठा आ भीतर तोहर बस चले ना तऽ नहिरा हमर छूट जायत हम जायब छूटि जेतौ तऽ आओर बढ़िए बात ने आओर बढ़िए जायब बात ना तऽ जो भीतर जो। तोरा कहने भीतर जाबो कि नहिरा जाबो हे, कोना रे कोना रे कोना रे अरे बाप रे बाप आब तोरा अरे बाप रे बाप रे दियौ तोर की बुझै छै मारबै तऽ हम नहि जब बात से नहि बुझल करै छी जे इज्जत प्रतिष्ठा कम होइ छै मार ना बेसी बियाहे तक हमहूँ बेटी। तोरा पटक पटक के पीटबो बियाहे तक बेटी ए। तकरा बाद बेटी नहि जमा हाँ। भीख मंगा पूरा दुनिया बंद पर कटोरा सुन लके ना, ससुर खुल जमाए भीख मंगा होइ छै तैयो जमाए होइ छै ए। बुझली ना गुह के स्वागत एहन जमा के चुपचाप घर में जो हम घर में सामान नहीं है, जाब हम जब तक मध पहुंचा के नहीं अबौ तब तक हम नहीं चैन नहीं हुआ वाला छी खाना पीना हाँ, किछु कीन बनेलक लेतै- नहि कीन लेतै तऽ कहै छै जे बना पाइ कऽ लागि खा जेतै। लेब हाँ। हाँ। आ बैग में गई हाँ बाप वाला सामान सब छै ओहिमे के देने अहीं छौ? के बाप वाला हैं? अहीं के बाप वाला उ बेगो तऽ हमरा नहीं रखे देले भाई हमर दिल्ली सान के देले आह, हाँ? बड़का सार दिल्ली वाला रहै छौ। कोदारी पारैत पारैत जीन जाइ छौ रे हाँ, हाँ तऽ किया खेलको बाप नहि कहै छी। बियाह किया खेलको हमरा संगे देखू, कह दैतौ ने अहाँ अपना औकात में रहल वाला। करू, अपना औकात हम में रहल औकात में छी हम तू जायब तऽ तू जायब। औकात में रह हम बुझली जायब ना तऽ जायब। तू औकात नहि मुँह में कलाठी ठुसि देबो हम। मारबै तऽ नहि जब ए नहि कहै छै ई सब जे मारब पीटब ने तऽ घरमे चलि जायत कानैत रोइत उ घर मौगी के नहि छै। काज दुआर उ किछु मौगी नहि नहि छै। हाँ ने तोहे कऽ दै छही तोहे हमरा भरि डाँर के दिन साया धो फोन दै पर छै हँ हो गई माय सब, बाप हो गई सब, भाय सब लागल रहत, भौजाइ सब लागल लागल रहत लागल रहत तो तऽ सब उसरी भऽ गेल छौ हाँ तऽ भऽ गेल छै ने तू नहि ने उसरी भऽ गेल हम छै क्या उसरी भऽ जाबै हैं? तू नहि हमरा ने कोनो भेल कोनो छै संदान कहै छै उसरी भऽ गेलै तोहर उसरी मौध खियाबै लए जे हम जायब ने हाँ। तकी जायब ने तकी भतीजा हमर तो गेले अपना बहिनो त लके त मना केलियो रे सारा दुआ मरकी ओ वाला हमर बहिन छै हाँ? ओ हमर नैरा ओ बिरान हमर बहिन ओ छै। हमर नैरा बिरान हैं? भीख मांगल त बहिनो त नहि जाइ छै हमरे ओतऽ मांगलकै जाइ छै। तखन देलियै बिना मांगने नहि देलियै हाँ त जेहन तू भीख हैं? मांगा तेहन तोहर बहिन जे तो भीख मांगा थुक चट्टा तेहन तोहर बहिन हमरा बहिन के कहबै? हमरा बहिन हमरा बहिन के कहबै हैं? अरे थुक चट्टा थुक चट्टी तोहर बहिन थुक चट्टी गोखौ की तोहर बहिन हाँ छै हमर बहिन भीख मांग हमर बहिन छै साड़ी चोरा के लगले नहि जानै छै लड़- साड़ी चोरा के ले गेल ए, बड नीक लगैया बाप रे साड़ी बाप। नहि देली तऽ चोराइए के लगल तोरे चोरा के लगलो चोरनी तोरे चोरा के लगलो नहि चोरनिया कहीं तोरे चोरा के लगलो चोरबा कहलियौ खानदान बेसी हमरा सबके हाँ अरे कहियो एते चोरबा मारै खानदान एते मारै छी तोरा कनिकबो दर्द नहि होइ छौ हेहर भऽ गेला देख ने एक दिन हे अर्पण तऽ तेहन उतारबौ ने जे लात के भूत मार। जे छै से बात से नहि सुनै छै कहावत तोरा पर एकदम फिट बैठे छै। साँच रहिते ने साँच पर रहिते तब सुनती है तो तोरा साँच की पर चाही सुनते बुझल नहीं। ही हाँ 4 लाख का भोर हाँ। आ 4 लाख आ तोरा एहन साइ के की चाही मालूम है काका कहीं पता है बारी तोरा तक घर में ले जाबो भाग ना खिएबे ना। मार भाग भाग ना, भाग ना, भाग खिया। मार भाग ना, भाग ना। कथी झगड़ा लगा देखियौ कते हो गई छै फुर्सत भेला झगड़ा से कनी कोदारी वाला काम है रे कोदारि हम तोरा जे दऽ देबो तऽ एकरा कटबै कथी ए सँ कटै एकरा देखा छोड़ कटबै कथी सँ हमरा कटै देखा छोड़ काल्हि लऽ जइहे आइ एकरा हाँ। कटबै बुझली कटले। ने कैला तू घर में अच्छा हाँ। पसीना तसीना बहि रहल है की भेला रे पसीना की बहत हँ पसीना बहबैया तब ने हैं कथी बुझतियै जे एते मेहनत खेतमे जे करितहुँ पसीना बहत रह एकटा फायदा छलै एहि मौगीके मारऽ पीटऽमे जे छै ने हमर सभटा शरीरके शक्ति निकलि जाइए कैला मारे पीटे छ आय घर वाली एते कोई मारे हमरा एकटा चीज बताबू कोनो चीज आनू हँ लेत आ सीधे बैगमे 10टा कपड़ा धरत आ दौड़ कऽ नैहर चलि जायत जाब रे दौड़ कऽ नैहर चलि जायत कहबै कतऽ जाइ छियै ये तऽ नैहर कथी लए तऽ फलाँ सामान दै लए ई दौड़ दौड़ कऽ नैहर जेतै तऽ की इज्जत प्रतिष्ठा ए तोरे जका की तोरे जका हमर आँय? कुल खानदान छै की इज्जत रहै नैहरा जा, आ अपने ये बाबा ओतऽ जाए, हँ। सुनू लऽ लै एक बाल्टी मध छोड़ा के आँय हाँ। मध छोड़ा के लेल तऽ 1.5 लीटर 2 लीटर अपना बहिन ओतऽ बिना मंगले दऽ आयल की हमर भतीजा भतीजी जे भेल छै तब ठंडी महीना छै तऽ ओकरा खिउ खुअतै तऽ देह गरमायल रहतै खाली 1 लीटर ओकरो दऽ आबै छै घरमे खराब भऽ भऽ जेतै गेल कोन बड़का बात? से हमरा ओकरा जाने दैया। ओकरा नहि छै औकात ने तोरा बहिन के औकात रहौ रे भों पता औकात तोरा बहिन के औकात रहौ औकात नहि छै। हो, हो। औकात नहि छै ने। जरा तोरा के औकात रहौ रे हौ। तोरा के औकात रहौ मौध जतै ना ना तोरा के औकात रहौ बाप के बेजनी कटल कहू जाके तोरा छोड़ि बाप के दिअ। कहने छौ हैं? तोरा बाप आ के कि भाई आयल छलो ओ एना भाई झगड़ा लड़ाई करे से घर बिगड़े इधर सुन पुराना ख्यालात में नहीं रह बुझला कि नहीं घर वाली आइ काल्हि जे कहे सएह करी हमरा घर में देख जा झगड़ा होए है ये रे ए देख नवका खयालात भऽ गेलै आदमी तऽ हम पुरने छी ने पुराना छ ना हैं? तऽ आदमीए पुराना रह लेकिन ख्यालात नया रख अभी के दौर में घर वाली जे कहे सएह करी कहियो झगड़ा लड़ाई नहीं अच्छा आ जेते एते फेर की है अपने नैहरे न जाए है ओ कहते जे माथ एना कऽ झुकाउ हम बैठ कऽ हगब तऽ हगऽ देबै आँय? हगे के मतलब हगबे थोड़ी करे है की भऽ जेतै तऽ जा धर भऽ जेतै जा धर जाओ कोई दिक्कत नहीं आइ लेकिन आइए क्यों आइ गए झगड़ा तोही लड़ाई करैत रहै। जितले बुझली तोही फेर जितले खाइ दै छौ मार हुला से तैयो छाती के बाती अते कर बढ़िया समझलियन तैयो जाओ कहले जा, रहियो जा। ना हारा पड़बे कर दो नहीं रानी जब आइ हारा पर तो बौआ कते आज टाइम ओहिठाम होइए से पहिने टाइम कते होइए 8:30 होई है ए चलू 9 बजे बस छी हमरा धरा देतियै कनी बारी तामे के कदाली दऽ।